मुंबई बसुआ दिल्ली चाहे कोलकाता आसाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम। मुंबई बसुआ दिल्ली, मुंबई बसुआ दिल्ली चाहे कोलकाता आसाम, मैथिल भाई हमर। हकार हकार हकार। गुजरात में रहनिहार समस्त मैथिल श्रोता के हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी, हार्दिक अभिनंदन व स्वागत करै छी। मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह 28 जनवरी 2018 के रवि दिन बेरू पहर से हम के ले जा रहल अछि, जकर आयोजक छथि माँ जानकी सेवा समिति अहमदाबाद द्वारा आयोजित एवं शाश्वत मिथिला प्रायोजित, जकर स्थान अछि सरदार वल्लभ भाई पटेल स्मृति सभागार, सर्किट हाउस के नजदीक गायत्री मंदिर, शाहीबाग, अहमदाबाद, गुजरात। तो बिसरब ने अपने समस्त श्रोता से निवेदन आग्रह जे अहाँ सब आबी और एहि कार्यक्रम के सफल बनाबी। एहि कार्यक्रम में हमरा सबके मिथिलांचल के वरिष्ठ उद्घोषक, हमरा सबके गार्जियन कमलाकांत जी सेहो आबि रहल छथि, तऽ हुनके संगे हम सब कलाकार अपन गीत संगीत लऽ कऽ आबि रहल छी। तऽ बेर बेर निवेदन करब जे अहाँ समस्त श्रोतासँ जे अपने सब आबी और एहि कार्यक्रम के सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली। मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम।